हेलो नमस्ते नमस्ते नमस्कार हाय हाँ राजेश जी कहियौ ने देखियौ हम सब जाइ छलियै मारेर अतः कैमरा हम सब जाइ छलियै मारेर ज्ञानू यादव लग आ जाइ छलियै ई बात छलै जाइके वजह छलैए जे गुप्ता म्यूजिक मरार में है गुप्ता म्यूजिक मरार में है जे विकास जी के छै हाँ हाँ विकास मोनू जी विकास गुप्ता म्यूजिक गुप्ता स्टार म्यूजिक कसमा मरार तऽ ओतऽ गेल छलियै एहि लऽ कऽ कि हमरा आरके अपना स्टूडियो खोललियै तऽ ओहि स्टूडियोमे कनि टाइम है उद्घाटन करैके करे कम से कम 2 महीना टाइम है 2 या 3 महीना टाइम है तऽ 3 महीना बाद उद्घाटन करबै तऽ गेल छलियै मरार गुप्ता म्यूजिकमे गाना गबै लए पाइ दऽ कऽ बुझलियै पैसा दऽ कऽ गेल छलियै गाना गबै लए हमरा और अपने सेटअप है पूरा हाँ सब सेटअप भेलाके बाद भी भटक रहल भटक गेलियै भटक रहल छियै और गेल छलियै गुप्ता म्यूजिकमे गाना गबै लए वहाँ पे दूटा गाना गौलियै और एगो गाना छलै राजेश ऋषुके ओ गाना बहुत ही बुझियौ तऽ एकदम दिलीप दरभंगाके कॉपी पंकज परदेशी जी के बहुत पसंद भेलै ओ गाना वाला आ राजेश जी ऋषु नहि गौलकै गाना गाना गौलियै हम जे गाना छलैए धर्मेंद्र निर्मलिया वाला गाना ओकर नहि यौ सॉरी सॉरी पवन सिंह वाला गाना छलै तू हमर जान हो ओहि पर छलै बोलम वाला सॉन्ग तऽ ओतऽ ओ गाना गौलियै तऽ राजेश जी कहलकै नहि हमहूँ गाना गौबै तऽ ओ गाना रिकॉर्ड भऽ गेलै ओ गाना मतलब बुझियौ तऽ मिक्सिंग भऽ कऽ हमरा लग बुझियौ पहुँचैवला है बुझियौ पहुँच गेलै तऽ हमर जा रहल छलियै ज्ञानू यादव लग राजेश ऋषिके गाना रिकॉर्ड करै लए ठीक है लेकिन बात देखियौ जोश जोशमे भटकि रहल छियै जैसे भटकते भटकते रास्तामे देखू रास्तामे देखियौ पानि पड़ि रहल है एकदम एते पानि पड़ि रहल है हाँ ई देख सकै छियै अहाँ देखियौ पब्लिको सब आराम से भीजतै ई देखियौ गाड़ी भेलै ठीक है मेटर तो हाय दोस्त हम अहाँ सबके छोट भाई कहियो ना कुछ यार नहीं तो कुछ कहियो ना नहीं पे का मैटर तऽ हमरा बहुत पसन्द लागल मैटर गजबके है बुझलियै अहाँ सबके कहियो कहलहुँ मैटर तऽ बहुत गजबके छै अहाँ सब सुनबै तऽ दिलके सीधे छू जायत हाँ आब हम अपना टूटल फूसल टूटल फूटल भाषामे जे भी गायब बुरा नहि मानब जतबे हुए ओतबे प्यार आशीर्वाद लेकिन अहाँ सब कमेंट और सब्सक्राइब करनाइ नहि भूलबै चैनलके भऽ गेलै तऽ एगो गाना आइ रिलीज हैत आइ क्या तारीख है 19 आइ 19 तारीख है ना आइ ये है यार आइ एकटा गाना पी वाई फिल्म से रिलीज हेतै प्रवीण यादव के चैनल प्रवीण यादव के चैनल से पी वाई फिल्म ठीक है पी वाई फिल्म से रिलीज हेतै और एकटा गाना हमर हैत रिलीज एहिके बाद और ओकर बाद you बस मैथिली पर बाकीके गाना जे है से you बस मैथिली पर अहाँ सर्च कऽ लेब और लिंक भी नीचे डालि देबै अहाँ लिंक देख सकै छी ओहिपर जाकऽ अहाँ देख सकै छी बोलबम के सॉन्ग अच्छा सॉन्ग है एकदम दिल के छुए वाला ठीक है लेकिन अहाँ देख सकै छी बारिश के चक्कर में बैठल छियै परवा चौक पर विकास हाँ। जी के दुकान पर विकास जी के दुकान पर बैठल छियै हाँ तऽ रहि गेलै ज्ञानू यादव लग जाइके सिलसिलामे बारिश भऽ रहल छै तऽ ओतऽ हम रुकि गेलियै गऽ हिनका दोकान पर आ देख सकै छी अहाँ कि विकास जीके दोकान है एहि दोकानमे अहाँ इलेक्ट्रॉनिक सामान जे भी पंखा रिपेयर करैके है या नया पंखा लेके है या कॉपी कलम किताब जो भी मतलब हर सामान मिले है हाँ यहाँ तक कि अगर इलेक्ट्रॉनिक सामान लै लए अयबै तऽ अहाँके अगर इच्छा टॉफी भी खा सकै छियै ठीक है रहि गेलै 1000 के खरीदारी में एगो टॉफी फ्री। ए टू जेड सामान मिलतै अहाँके, इलेक्ट्रॉनिक सामान। तऽ आबि सकै छी। देखियौ, ई बोर्ड भऽ गेलै अहाँके, हम देखा दै छी कितनामे। ठीक है, तऽ आब वीडियो लम्बा भऽ जेतै, ताहि दुआरे ई वीडियो जे से अहाँके ओतऽसँ बन्द कऽ रहल छी। कनि बारिश कम भऽ गेलै तऽ जाइके तैयारीमे छी हमसब जे से मारे ज्ञानू यादव लग माँ दुर्गा म्यूजिकमे। ओतौ के लाइव देखायब। ठीक है। अहाँ सबके। बाय।